अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी बृहस्पति के विभिन्न मंत्रालय आ विभागक सचिव सभक संग एक उच्च स्तरीय बैसार कयलनि। एहि बैसार में देशक सुरक्षा पर हालक घटनाक संदर्भ में तैयारी आ मंत्रालय सभक बीच तालमेलक समीक्षा कयल गेल। केंद्र सरकार बृहस्पति के ऑपरेशन सिंदूरक बारे में जनतब देबाक लेल सर्वदलीय बैसार बजेलक। एहि बैसारक अध्यक्षता रक्षा मंत्री राजनाथ सिंह कयलनि। भारतीय सेना ऑपरेशन सिंदूर के सफलतापूर्वक पूरा करैत पाकिस्तान आ पीओके में आतंकवादी सभक 9 ठिकाना पर हवाई हमला कयलक। 7 मई 2025 के राति पाकिस्तानक दिश सँ भारतक खिलाफ एक और उकसावा केर कार्यवाही सामने आयल। ड्रोन आ मिसाइलक इस्तेमाल करैत पाकिस्तान जम्मू कश्मीर, पंजाब, राजस्थान आ गुजरातक कतेको सैन्य ठिकाना के निशाना बनाबय केर कोशिश कयलक, जकरा भारतीय सुरक्षा बल पूरी तरह सँ विफल कऽ देलक। छत्तीसगढ़क सुकमा जिला में सुरक्षा बल आ नक्सली सभक बीच भीषण भिड़ंत भेल। ई भिड़ंत कर्रीगुट्टा पहाड़ी क्षेत्र में भेल, जे तेलंगाना, छत्तीसगढ़ आ महाराष्ट्रक सीमा केर संगम पर स्थित अछि। एहि ऑपरेशन में सुरक्षा बल 8 नक्सली के मारि देलक, जाहि में 2 डिविजनल कमेटी केर वरिष्ठ सदस्य सेहो शामिल अछि। जम्मू कश्मीरक पहलगाम में बर्बरतापूर्ण आतंकी हमलाक जवाब में पाकिस्तान कब्जा वाला कश्मीरक 9 आतंकी ठिकाना पर भारतीय सेना द्वारा शुरू कयल गेल ऑपरेशन सिंदूरक सफलताक जश्न गुवाहाटी महानगरक संग संग राज्य भर के लोग मनौलक। बुध दिनक साँझ में संगीत नाटक अकादमी नई दिल्ली व एनएसए छऊ केंद्र चंदन कियारी बोकारो के संयुक्त तत्वावधान में भव्य सांस्कृतिक प्रस्तुतिक संग गुरुदेव रविंद्रनाथ ठाकुर के जयंती पर श्रद्धांजलि देल गेल। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एहि के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।